अरे नहिरा नहिरा करै छलै चल गेलै नैहर आ जहिया से मौगी नैहर गेलै जहिया से मौगी नैहर गेलै पियै छी जहर नाम हँसाई देलकै पूरा गौआ में मौगी नाम हँसाई देलकै अरे नहिरा नहिरा करै छलै चल गेलै नैहर आ जहिया से मौगी नहिरा गेलै जहिया से मौगी नहिरा गेलै पियै छी जहर नौ हँसाई देलकै पूरा गौआ में मौगी फसाई देलकै पूरा गौआ में मौगी नौ हँसाई देलकै। जखने हम घर से बाहर निकलै छी तऽ लोक सब हमरा ताना मारै है जे ढोरबा के बऊ जे है महीना में 20 दिन नहिरे रहे है आ 10 दिन जे ससुराल रहे है का ऐं? आ से धोथिया जे लहिरा गेल है जे बुझियौ लहिरे है कर ओगरने आ ओतऽ से घूमि कऽ अबे के नाव नहीं लह रहलै है। हम्म? आ पिता के ओहि दिन हम फोन केलियै ससुर जी के, कहलिए कि जल्दी से अपने बेटी को जो है विदागरी करके यहाँ भेज दीजिए, नहीं तो यहाँ हम जो है तलाक वाला पेपर भेज के आ तुरंत जो है बियाह के डिसमिस कर देंगे। तब जाकर जे है कहलकै जे जाय है आइ जाय है आइ आ से धोथिया अखन तक नहीं आयल हन, अखन तक नहीं आयल हन, की करू की नहीं से नहीं जाय। गे तू जाय छा छोर ससुरार हो गे जाय छा छोर ससुरार दीवाना तोहर मर जतो गे दीवाना तोहर मर जतो गे। सुन हाय तू किया कान रहल छे? केना ने कनू आय तू हमरा छोड़ के जा रहल छे अपना सासुर, केना ने कनू हो? देख चुल्हा कते दिन से तो हम नैहरे में छलिए ना आय, आय 3 साढ़े 3 महीना पर जा रहल छे अपन सासुर, और वैसे भी किछे दिन के तो बात है फिर हम चल लेबो नैहरे। अरे ओ माई बाबू कते हमरा जिद कऽ के भेजलकै तब तोरा जरे जा रहल छी हम आ तू हमरा छोड़ा जा रहल छी सासुर तक। लेकिन चुल्हा तू टेंशन नहीं कर, कोनो ने कोनो कोनो ने कोनो बहाना से हम तोरा बोलायल करबो अपन सासुरो में, बुझलियै? और पता नहीं हमर घर वाला केहन है की नून तेल पर है के हमर माय बाबू के खिया देलकै से नहीं जान, खाली कहै छलै सासुर जो सासुर जो, पहिले एना कहाँ करै छलै। अहाँ जाइ छियै तऽ जाउ, पर एगो चीज के ध्यान रखबे, स्या संगे अलगे अलगे रहबे, ज्यादा सेट घेट नहीं करबे। देखिए अब स्या है तऽ की करबे तऽ? न, अहाँ जखन तऽ वहाँ सटबे तखन तऽ हमर दिल के तार जरते, नहीं ओहने सटबे अहाँ। देखिए दिल के तार जरते हे भगवान की कहि रहल छै, अब स्या है तऽ स्या जरे कनि एनी ओनी रहबे करते नहि, और नहीं जे रहबे तऽ ओहो ला हमरा चारि चारि के मारि मारि के भगा देते। वएह तऽ हम चाहै छियै, हैं? वएह तऽ हम चाहै छियै। आ सुनू ने, हाँ। कहलू कि 2 से 3 दिन, 3 से 4 दिन लास्ट, 4 दिन होत केना तो अहाँ झगड़ा कऽ लेबै, केना तो जबरदस्ती झगड़ा करबै, आ झगड़ा कऽ कऽ फेर हम दुनू गोटे मिल जेबै, फेर 6 महीना रहब साथे में। बिना बात के झगड़ा कऽ लेबै? हाँ बिना बात के झगड़ा करे के है, हम कह दै छी। अच्छा जो हम किन के तोरे हमर सासुर अभी वाला है, तू चल जो घर के कोई देख ले तो बेकार में हंगामा भ जेते हमर सासुर में। ठीक छै जा जा। जे निक जी कर रही है नहीं कोनी है। देखिए सूत्र के मुताबिक पता लागल हन कि हमरा मौगी के करेक्टर में दाग है, लेकिन ई हम नहीं कह रहलिए हन, गौआ घरुआ कह रहले हन, टोला मोहल्ला के भरुआ कह रहले हन, लेकिन हम जे है एकाएकी बेचारी पर केना लाल छनका लगा दिए। जब तक बात के हम देखबै नहीं सुनबै नहीं तब तक हकीकत के पता नहीं लगा सकै छियै, आ जखने दाग के पता लगतै कि नेमो लऽ कऽ ओहि दाग के रगड़ि कऽ छोड़ा देबै। हाँ ताहि दुआरे हम चौकी तर में घुसिया गेलियै हन कि जखने मौगी अंगना में एतै आ हमर मौगी सही होतै तऽ हमरा नहीं देखतै तऽ पड़तै फोन करतै कि बलम जी कहाँ हैं आप आ जाइए ना, आ यदि मौगी हमर गलत होतै तऽ हमरा छोड़ि कऽ आ पड़तै जे भरुआ के फोन करतै, भरुआ के फोन करतै, सबटा बात हम चौकी तर में से सुनि लेबै आ तकर बाद मौगी पर हम अटैक करबै तुरंते। गे धोथिया निराशी ऐं हम कुछो नहीं आ सब की तोर भतरबा यरबा गे, तैं दुआरे प्लान बना के हम चौकी तर में घुसियाल छी। पहले अबे दी अबे दी पहले धोथिया के। सासुर तो हम चलि एली, लेकिन हमरा हमर मजनुआ के चिंता भऽ रहल यऽ, बेचारा कोनो गाछ के जड़ि में बैस कऽ आ लोर बहाबैत होतै, बड़ चिंता होइत रहैया, लेकिन की करू हमरा तऽ अपन घरो देखै के छै कियाकि शादी बियाह भेल। अपन घर नहि बसायब हम अंगना में जा कतऽ गेलियै बुझ ई मर्दबा घरमे नहि छै घरमे नहि छियै गे धोतिया आँय घरमे नहि छियै अखने सब कारनामा तोरा हम अपना आँखिसँ देखबौ कि की की तू कऽ रहल छह दाई गे दाई मर्दबा ने घर में है ने बाहर में है चलो बढ़िया है के बढ़िया है कि मर्दबा घर में नहीं है तब हम अपन मजनुआ के फोन कऽ लै छी हम नहीं तो मर्दबा के रहते हुए जे हम मोबाइल छुबै तो मर्दबा शक करते हमरा पर शक करते बड शक किया मर्दबा अखन नहीं है तो कनी बतिया लै छी बेचारा कतौ बैठ के अपन आंसू बहाबैत होते सूत्रों के मुताबिक जे पता लगले वो सही बात है का एहिके मतलब है कि मौगी करेक्टर लेस है आ करेक्टर में सही में दाग है का सही में दाग है कियाकि जखने अंगना में एलै तऽ हमरा फोन नहि कऽ कऽ आ यरबा के फोन कऽ रहलै हन आ यरबा से बतिया रहलै हन एकरा दामन में दाग है दामन में दाग आ कोनो एहन नेमो के बच्चा जन्म लेलक जे दाग के छोड़ा देत कियाकि ओ कपड़ाके दाग रहितै तऽ छोड़ा दितै लेकिन दामनके दाग नहि छोड़ा सकैए दामनके दाग ई नहि छोड़ा सकैए देखै छी देखै छी अगाड़ी की बजैए हेलो मजनुआ हाँ हम पहुंच गेलियो पहुंच गेलियै हाँ अच्छा आ कहलियो की? तोरा संगे साठो घाट कऽ लेला भाग स्यात अंगना में हेबे ने तऽ साँठि घाट कतऽ से करबै ओकरा से हम दूरे भऽ कऽ रहबै दूरे भऽ कऽ नहि सटबै घटबै ओकरा में हाँ, दूरे भऽ के रही है सटिया हटिया नहि तू चिंता नहि कर तोहर बात हमरा याद है ओकरा से अलगे अलग रहबै मर्दबा के देह में हम सटऽ नहि देबै ओ आब पता लागल आब पता लागल जे बियाह हमरा से भेलै मौगीके लेकिन धिया पुता होते मनजनुआ वाला ऐं एहन बात हम होइ नहि देबै हाँ रे सब बात हमरा याद है तोहर वाला कि मर्दबा नहीं झगड़ा करते ना अपना मन से हम झगड़ा कऽ कऽ आ चलि एबै नैहर ताकि तोरा से मिल सकू ओ सुआइत तऽ कहै छियै कि मौगी बेर बेर नहिरा किया भऽ गई है ऐं कोनो ने कोनो बात पर दुनू आदमीके झगड़ा झाँटी भऽ जाइ है आ ई सीधे झेर झोरा बैग उठेलक आ चढ़ दे नहिरा चलि दै है का तऽ ई चाहै है जे हमरा संगे झगड़ा झाँटी हुए आ फेर जे मर्दबा हमरा बेला दू ताकि हम यरबा से भेंट कऽ सकी नहि लेकिन हम तोरा से झगड़ा करबे नहि करबो अच्छा सुन ना कहलियो कि फोन रखे छियो किया नहीं तो मर्दबा कहूँ चले तो सुन लेते ना अच्छा रखे छियो राख राख ठीक छै कताई कताई लेकिन मर्दबा कतऽ छै बतिया लेलियै अहाँ हाँ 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 हम हम आह, भगवान लगे है मर्दबा पूरा बात सुन लेलकै कि अपन मजना से बतैले से आइ अहाँ कतऽ छलियै जा जा हम पछुआति में जे बाड़ी कमबै छलियै ओ तऽ हमरा पछाड़ीमे की करै छलियै अरे अहाँके पछाड़ीमे हम की करबै आँय रे हम बुझै छी जे यहाँ एतऽ पेलियै हन तऽ माय से बतियाइत होबै कि हँ माय जे निकलल हम पहुँच गेलियौ ससुरारि की इएह बात छलै ने हाँ मैं नहीं छलै भाई छलै हाँ हाँ बतिया लेलियै हाँ कह देली कि निके निके पहुँच गेलियै मौगी हमरा चुतिया समझि रहल हन नहि चुतिया समझि रहल हन गे धोथिया सब बात हम बुझै छियौ कहाँ तोरा कनेक्शन हौ से केकरा आरो बतिया के है का बाबू से नहीं बतियलियै बाबू से हम कह देने छलियै पहुँच जेबा तऽ हम फोन कर देबा भाई के आ ठीक है ठीक है अनेसा लागि जेतै हुनका सबके हाँ अच्छा। फोन ठीक है कऽ देलियै हाँ ठीक है कऽ देलियै आ तऽ कहली कि जे थाकल मारल हो ओते दिन के बाद एलियै हमरा से बड़ी प्यार से बात कर रहल है लेकिन हमहूँ ने छोड़े वाली छियै किया कि अपन मजनुआ से हम वादा केने छियै कि एकरा से झगड़ा झाँटी कऽ के हम तुरंत चलि एबो नैहरा ओकरा से मिलेला कहले खाना पीना बना लेलियै आ खाना पीना कहाँ बनेलियै हन अहाँके बतिया जोहे में हम टाइम लगा देलियै किया हाँ। ताकि हम तो हम खाना पीना बनाओ बे- थाकल हरा लाओ तऽ अरे यहाँ के हाथ के बनायल कतेक दिन हमरा भऽ गेल बुझली हाँ हम चाहै छी कि अहाँ जे बना कऽ देबै तऽ हम भरि पेट खेबै देखै अच्छा। छियै देखै छियै हरदी पीस कऽ छोड़ि देलियै हँ ओ हाँ एगो बात पता है की हम नैहर से थाकल हरा लेलो हम खाना पीना नहीं बनावे बेर जाओ होटल से खाना लगा आओ बुझियौ हम्म? मौगी चाहे है कि खाने के बहाने का लड़ाई करी आ जखन लड़ाई करबै कि पड़तै हम नैहरा भागि जेबै का ऐं आ यरवा से हम भेंट करबै लेकिन हम तोरा जाय नहि देबो हम जाय नहि देबो होटले से खाना खेबा तऽ होटले से आनि देबो हाँ हाँ हम जाइ छी का आ होटल में से बढ़िया जकाँ पनीर आ तंदूरी जे रोटी आनि दै छी का हाँ की ठीक रहतै हाँ। पालक पनीर खेबै कि मटर पनीर? पालक पनीर। पालक पनीर। ठीक, 2 प्लेट की? हाँ, दुनू। एगो हम एगो यहाँ की? हाँ। ठीक ठीक, अबै छी हम। हाँ। अबै छी हम ऑर्डर केने। हाँ। चाचा के अंगना घर बाहर लिया। हाँ। केदा केदा ई की भऽ रहल है बुझक। पहिले हम जखने होटल के नाम लै छलियै मर्दबा तऽ तामस के मारे चढ़ हाथ कूद कऽ लगै छलै। हाँ, लेकिन आइ कहलियै होटल से खाना लऽ के आउ तऽ धैंस ना निकलि गेलै। कोनो बात पर झगड़ा नहीं भऽ रहल है। आखिर भऽ की रहल है, की भऽ रहल है? लगे मर्दबा मतलब नहीं लड़तै, नहीं लड़तै। एक काम करै छी, मजनुआ के फोन कऽ कऽ हाँ एते कोनो ने कोनो बहाना से बोला लै छी, कियाकि मर्दबा से झगड़ा भेलै कि कुछ बाकी है, कुछ बाकी है, नहीं होय वला है झगड़ा। मोगी तू चलबी डाल डाल तऽ हम चलबो पात पात। जते तोरा मटर पनीर खा के ओ खो, लेकिन एक बेर जे हमरा खाली अनजनुआ के पता लग जाए के चाही। ई मर्दबा कतऽ जाके मरि गेल से नहीं जान, कहाँ एलै एखन तक? गर्मी से मरि रहल छी हम। बाप रे। हैया एलौ, हैया एलौ। खा लिया, या लिया पालक पनीर आ तंदूरी रोटी। अच्छा। धाय से उठ के खा लिया कुल्ला कऽ कऽ। मनसा कहीं के ओते गर्मी में हमरा पता नहीं हो तो ख्याल उठा के फेंक देबो हम हमर महा। पहिले जाके पंखा लगो तकर बाद हम खेबो। ओते गर्मी में कहाँ ना खा लिया। पंखा लगा दिए। हाँ, किया कि नहीं हमरा बिना पंखा के नहीं हम रहै छलियै। हाँ, एते गर्मी में उसना के हम मरि जाब, ताहि दुआरे जाओ और अभी कभी पंखा लगे आओ। अगर नहीं लगे आली तो धांस ना बैग उठा के नैहर निकल जाब, हम निकल जाब नैहर। देखै छियै मौगी बेर बेर वएह बात कहि रहलै हन, वएह बात कहि रहलै हन कि मर्दबा हमरा से लड़े हम पर से नैहरा चलि जाए, लेकिन एहन बात हम हुए नहीं देबो गे, होए नहीं देबो हम। हाँ ए ठीक है, ठीक है, ठीक है, हम अखने जाइ छी कऽ आ यहाँ के जे हम पंखा आनि दै छी कऽ, बुझली? हाँ, पंखा आनि दै छी। ई मर्दबा की बजि रहल है? हे भगवान, कतबो लड़ाई के बहाना कुछ लड़ाई भए नहीं रहल है। जे जे कहै छी हर बात मानने जाइ है, आखिर भऽ की रहल छै? ठीक छै, हम पंखा लेने अबै छी कऽ। अरे नहीं नवका तऽ कम से कम सेकेंडो है नहीं एतै, बुझली? लेकिन अबै छी पंखा लऽ कऽ, ठीक है? मटर पनीर खा लिअ। बुझक ई मर्दबा गेलै पंखा नहीं ला, आ तब तक ई मजनुआ हमर आबि जेतै तऽ मिल जेतियै ना, ओकरा से मिल लेतियै ना बढ़िया जी का, लेकिन ओहो कहाँ एलै से नहि जाय। हाँ, आ गया आ गया दिल चुराने मैं आ गया। गीत गाबै ला आइल, गीत गाबै ला हमर प्राण सुखैया आ तू गीत गाबि रहल छे। कथी ला कोन प्राण चीज? सुखे हो? हम तऽ बिजली मिस्त्री बनि के लिए हन, बिजली मिस्त्री। आ, बिजली मिस्त्री। हाँ, आ सुनो, हाँ। झगड़ा भेलो कि नहीं? दूर जो, झगड़ा भए नहीं रहल है। कोनो बात कहै छी, कहै छी बात पर मर्दबा लड़ते हमरा जरे। अरे बिखेसन के बात हम बजै छियै आ तैयो नहीं लड़ै है, नहीं लड़ै तैयो नहीं है। लड़ै है। पीत से हम कहलियै हमरा गर्मी लगे है, पंखा लगे है, पंखा लगे चुपचाप निकलि गेलै, जा। झगड़ा करबे नहीं करे है। तो तू है तो कल मिस्त्री बिजली मिस्त्री बन के आवेला जे लाइन ठीक करेला। अरे उ तो कहलियो बहाना, एगो बहाना। तोर घर वाला कहाँ? उ गेलै हन पंखा आनै ला। पंखा आनै ला? हाँ। यानी कि घर में नहीं है? छोड़ ने, उ गेलै पंखा आनै ला तब हम अपन मोटर चला ले छियै। जे जे कहता है मोगी हम से से करता है। हाँ, आ नहीं करेगा तो फिर झगड़ा करके भाग जाएगा। अरे बाप, आँय? ई के घुस गेल अंगना में? ई मर्दबा के घुस गेलै? आ मोगी ओकरा से जे गला में लगेने है गला। हाँ, हमरा बुझाई है कि यह शर्मा जनजनुआ के बेटा मनजनुआ है का, वह है का, वह है का, वह दूसरा कोई नहीं भऽ सकै है, दूसरा कोई नहीं भऽ सकै है। आ हम अखनी डायरेक्टे जे अटैक कऽ दियै तऽ मौगी बहाना मारि देतै कि हमरा मौसा के बेटा है, मामा के बेटा है। ताहि दुआरे हम एकरा नहीं टोकि कऽ आ ससुर के फोन लगा कऽ कहै छै का। 12 बरस तक फौजी विभाग में रहलहुँ, खाना बनबै आटा सानै छलहुँ रसोई में, रंग बिरंग के खाना पीना बनबै छलहुँ। आइ तारीख हमरा दामन में दाग नहीं लागल आ हमर बेटी केहन भऽ गेल से ओ दामन में दाग लगा लेलक। आइ नेमहान हमरा कहलक भला बुरा एहन तरह के बात छै। आइ उएह जा रहल छी, अपना आँखिसँ देखबै, जाँच पड़ताल करबै, तकर बादे कोनो निर्णय उठेबै। आखिर हमर बेटी गलत है कि हमर जमाय गलत है, सबटा बुझला के बादे कोनो निर्णय करबै। जा रहल छी बेटी ओतऽ, जा रहल छी। कतेक नीक लागै छै ना कि दुनू कोई साथ में छी। हम तऽ चाहै छी दुनू कोई हमेशा एहने साथ में रहो। हम तऽ चाहै छी कि वहाँ पता कहिया मरि जाओ ताकि अपना दुनू खुला राज भोगो एहि घर में, एहि घर में। कोई कि नहि? हे भगवान, केहन दृश्य हम देख रहल छी, केहन दृश्य देख रहल छी। ऐ, बाप रे बा, केकरा कहबै दिल के बतिया? के सुनते हमर दिल के बतिया? लेमान केकरा कहबै के पतिएतै? लेमान आ जे करो कहबै से लतिएतै हो। लेमान किया कानै छी? कोई मरि गेलै घर में ताहि दुआरे बका। चुप रहू अहाँ, चुप रहू। जा रे, यहाँ तऽ हमरा गला में घेघ बान्हि देली, घेघ? फुटलहा ढोल बान्हि देली, तकरा हम बजा रहल छी, तकरा हम बजा रहल छी। अरे बात की भेलै लेमान, कहबै तब ना हमहूँ बुझबै। बात चलू तऽ अंगना। की भेलै? अंगना चलू। अंगना में किया भिजबै? हम कहबै तकर बाद जायब, पहिले विवरण सुनि लियौ। अरे कथी विवरण? यौ नहिरा से आशिक बोला का, अरे चौकी पर ओकरा सुता का। लियौ, गौर से देखियौ ससुर जी, गौर से देखियौ। ई छौड़ा के या कि हाँ ई तऽ हमरा रिश्तेदार के तऽ कोई हेबे नहीं है, अहें के कोई हैत यौ? यौ सरकार, हमरो रिश्तेदार के कोई नहीं है। पहले बात सुनियो, पहले बात सुनियो। अरे कहू। अरे नहिरा से आशिक बजा का, अरे चौकी पर ओकरा सुता का, मजा मारै छै का धोछिया। एहो पितिया ससुर, मजा मारै छै का धोसिया। एहो पितिया ससुर, मजा मारै छै का धोछिया। अरे नहिरा से आशिक बजा का, अरे चौकी पर ओकरा सुता का, मजा मारै छै का धोथिया। एहो पितिया सासुर, मजा मारै छै का धोथिया। एहो पितिया सासुर, मजा मारै छै का है, धोथिया। अरे हम पितिया ससुर नहीं, अपन सहोदर ससुर भेलहुँ। यौ अपन भेलियै तऽ की भऽ गेलियै? आँय, कथी कऽ लेबै अहाँ, कथी कऽ लेबै? देखलियै अहाँके आँखि के, आँखि के सामने भऽ रहल हन लीला। अच्छा चल। आँखि के सामने मे लीला भऽ रहल हन। समझाबै छियै, बुझाबै छियै, पुछबै के है आखिर। चलू तऽ। कथी समझेबै अहाँ, कथी समझेबै? अरे समझेबै नहि तऽ। बाप रे बाप, हमरा गाय! देखल नहीं जाय है, दृश्य हमर देखल नहीं जाय है। तो मैडम यहाँ तार लगाने से आपका सही रहेगा, समझे? आय, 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 यहाँ तू तू क्या छे रे? अरे तू क्या छे रे? बाबू, गोर लगै छियै। ई बुढ़िया चुप। कतऽ से चलि एलै? तू की गोर लागै छ हमरा? मौसा जी, गोर लागै छी, गोर लागै छी। तोरी बहिनी जाना न पहचाने आ मौसा मौसा कहे। अरे हम कौन मौसा छियो रे? ससुर जी। कौन मौसा छियो? अहाँके मौसा मौसा कहै है, अहाँके रिश्तेदार है की? हाँ हाँ हाँ। अरे नभानी, हमर रिश्तेदार नहीं है कन कोई। अरे पहले बता, गए गए। लगे है आई भंडा फूट जेतै की, आई भंडा फूट जेतै। खेल खेला भाई। पर खेल खेला रहल है। तोरा से पूछे छियो। हाँ बाबू। ई के है गई, के है? मौसा के बेटा। हाँ मौसा, मौसा के बेटा? हाँ। गे कौन मौसा गे? आय कौन मौसा? आय, दूर दूर तक रिश्तेदार हमरा या, लेकिन एहन एहन लफंदर का हमने देखने चली आय तरी। यौ यौ ससुर, ओ, बात बुझि गेलियै, बाबू। बात बुझि गेलियै। आगे आँय। कहै छी मौसा के बेटा है, लेकिन हाथ में पिलास किया देखा रहल छै? हैं? हम आ भी- पंखा लेलियै न अखनी, आ बिजली बिजली के पहिले तू बजा के रखले तू। हाँ। बुझलियौ, बुझलियौ। कहलू सरकार कहाँ लगा दू, यहाँ रहो तो ठीक रहो। हाँ। रे सारा बात। ले भाई, अहाँ के पूरा छुटिया ओकरा उठा के लिया बाजार, बाजार ओकरा, ओकरा उठा के बाजार अपने बकोर देतै सबटा। मौसा का बेटा है, मौसा का बेटा है। तू चुप। बाबू बाबू, मौसा मतिया, मौसी मक्तापुर वाली उनकर बेटा है। गे मक्तापुर वाली है गे, हमरा एन्ने है कन बेनीपुर दी तोर मौसी सब रहे कर। आ मुक्तापुर की कर लागे? यौ खेल खेला है, खेल खेला है। किशनपुर, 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 किशनपुर। हमरा कोनो किशनपुर हासनपुर में नहीं है रिश्ता। नहीं नहीं नहीं, मार। अपने बकर दै छै। मुझे अपनों ने लूटा, गायरों में कहाँ दम था? देखियो, मुझे अपनों ने लूटा, गायरों में कहाँ दम था? जहाँ मेरी किश्ती डूबी थी वहाँ पानी ही कम था, हैं? जा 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 जा, भाई चले यो। रुक साहब। ये ये भाग गेलै ना, भाग गेलै ने धोतिया। हाँ। आय हाँ। साँझ छोड़क चक्कर में भाग गेलै ने तोरा। ठीक बाबू जी, की कहै छियै, की कहै छियै? दूध के दूध में पानी के पानी करियौ, नहीं तऽ अहाँके बेटी के नहि राखब, नहि राखब अहाँके बेटी के। की कहै छी हमरा? की कहै छी हमरा? तऽ अपने मान सम्मान इज्जत की कहै छी मर्यादा सबटा मिट्टी में मिला देलक। 12 बरस तक हम भौजी के साथे रहलू, खाना बनबै में आटा सानै चलू, परोड़ छिलै चलू। आइ तरीक फौजी सब हमरा कोनो अबजस नहि जोड़लक, कोनो दामन में दाग नहि लगल से कहलक एको बेर से परोड़ के बिया ई चोरा लेलकै। लेकिन आइ हमरा बेटी मन समन सबटा मिट्टी में मिला देलक, दामन में दाग लगा कऽ कहाँ कतऽ से चारा मर्दाबा के फंसा के आनि लेलक आ दुनू घर बर्बाद करे में लागल या, दुनू घर बर्बाद करे। तें दुआ है ना यहाँ के हम फोन पर कहली कि यहाँ के बेटी के दामन में दाग है, आ से दाग देखे लेलिए, यहाँ देखे लेलिए। अब ई जे उ दाग नहीं है जे नेमो से सोरा लेबै कपड़ा पर घसि कऽ, दामन में दाग दाग लाग गेल दामन में, ई छूटे वाला दाग नहीं है। ले जाओ अपना बेटी के, ले जाओ गे। अब कतऽ लऽ जेबै? जा तें दुआरे लोक सब कहै कि तिरिया चरित्र दैबो ना जाने। बुझि गेल तो अच्छा के बारे में बुझि गेलियौ गे, से कुछो नहीं अरबा सब कुछ यरबा सब कुछ गे बेला छिया आय की की के नहीं केल तो संगे की की नहीं खेलियौ। साड़ी कला साड़ी आनि देलियौ, ब्लाउज कला तऽ ब्लाउज आनि देलियौ, साया कला तऽ साया आनि देलियौ, सिंहा पेटा के सब सामान तो आनि दै छौ का। आ से से के नावे जस नहीं आ यरबा के नाव नहीं गे, यरबा के सब नाव गे। आखिर तोरा कोन चीज में नेमान दिक्कत देलखू? कोन चीज में खेनाइ पिनाइ में दिक्कत देलकौ कि ओढ़ावा पेढ़ावा में दिक्कत देलकौ कि सिंगार पेटार में दिक्कत देलकौ? की एहि तरह के बात तू करे लगला? बाबूजी स्मार्ट नहीं छियै हम, हीरो नहीं तऽ नहीं लगै छियै। एकरा चाही बाबरी वाला मर्दाबा, बुझलियै, या कोठा वाला घर जो ना बिल्डिंग में राज बाज का दू कट्ठा घेरारी बेच का तब तोरा बियाह केलू धूमधाम से, अब तब एहि तरह के बात करे छियै। बाप भाई के इज्जत प्रतिष्ठा नहीं देखे छी गे, से के इज्जत प्रतिष्ठा नहीं देखे छी। जब कोई बेटी एहि तरह के बात करे तो दू कुल के दाग लगा दे, दू कुल के आ दुनू घर के हसारत करा दे। ताहि दुआरे एहन तरह के बात नहीं कर बेटी, तू नहीं कर। तोरा नसीब में जहे लिखल चला, जेने घर वाला चला, चाहे वो कारी रहे, चाहे वो गोर रहे, चाहे लूल रहे, चाहे नांगर रहे, चाहे बाबूजी आनर लऽ रहे। जाओ एकरा, लऽ जाओ, हमरा नहि एकरा ओकरा रखैके पति है। समान मानबक चाही। आ पति तऽ बुझि देवता गेलियै हम समान एकर होइ छै। चैते के बारे में बुझि गेलियै। आ तब तू ओकरा छोड़ि कऽ कतऽ दिन से छौड़ा मर्दाबा के एहि घर में बजा ले ले। आ गाँव समाज के लोग जानते तऽ की कहते गे? करेक्टर लेस मोगी भऽ गेलै, करेक्टर लेस इएह बात कहते गाँव घर के लोग सब, और की कहते? देखो आँय एहन बात लेकिन नहि ई बाजू। ताना सुने वाला लोक नहीं छी हम। तलाक नाम पर साइन कऽ कऽ आ बस विवाह के ढिसमिस कऽ नहि, देबै। नहि, एहन नहि, बात बात। नहि कहियौ, एहन बात नहि ई कहियौ। सब बात नहि बाजू। अहाँ हमरा से गलती भेल, आब एहन गलती नहि करबै। ओ तऽ बचपन के प्यार छलै, तें दुआरे भुलाय नहि छलियै हन। चुप! लेकिन अब बचपन के प्यार छलै हाँ तऽ जे भेलै से भेलै, कुमार छलै जब भेलै। आँय, आ जब तोरा शादी विवाह भऽ गेलौ तऽ तोरा एहि घर के बचपन के मान प्यार सम्मान एखन नहि तक राखैके बचपन में चाही, याद है। इज्जत प्रतिष्ठा नहि राखैके चाही। बाबू गलती भेलै, आब हम आब छोड़ा से कहियो नहि मिलबै। केना बुझि जाओगे, केना बुझि जाओगे, केना बुझि अहाँके कसम खा- देख लियौ, देख लियौ जे से के औरदा कम भऽ जाए नहि आ अंजनुआ के बेटा मंजनुआ के औरदा ज्यादा भऽ जाए। अहाँ सच तें में दुआरे अहाँके कसम खा कऽ गलती- घड़ी घड़ी माथा पर तू हमरा नहीं जे हाथ देल कर। तू अपन कान पकड़ के उठ बैठ कर तब बुझब तू समझ गेला। बाबू हम सही में कहै छी, हम नहि बोलेबै बाबू के कहियो माथा ओकरा। पर क्रिया खो हाथ दो हाथ दो तब बुझबो हम बात। अच्छा ठीक, बाबू के क्रिया छोरा से नहि कहियो मिलबै, नहि कहियो बात करबै। अगर एहि तरह के आप दोबारा बात सुन लियो तो मरल मुंह हमर देखबे, मरल मुंह। बाबू एना नहि बाजऽ, एना नहि बाजऽ। बुझि गेलियै कि हम गलती करै छलियै, आब एहन गलती नहि करबै, समझ हाँ, आबि गेल। और या करैया ले मान की कहै छी, समझा बुझा की देलियै, कहै छी हमरा समझा बुझा देलियै बेटी के। धोकरा के मारि हम धोकरे में खा रहलियै। अब जे बात भेलै बिसरि जाउ अहूँ। गांव घर के लोग सुनते तऽ की कहते? ऐं, अरे गाँव घर के लोग देखै लए अखन एलै, आँय देखै लए एलै। अतऽ तऽ तीने गोरा छी, एगो हम छियै कि एगो अहाँ छियै आ हमर बेटी है। आँय एहिमे चौथा कोई हेबे नहि है से कोई कहै लए ओ तऽ जेतै कतौ। सुकर मुनैयौ जे टाइम से धरा गेलै बात, बुझली कि नहि? नहि तऽ कहीं यरवा वाला धिया पुता भऽ जैतै तऽ ओ छड़ा पापा पापा हमरे कहित, तब कते हमरा लाज लगतै। दूर जाओ, ऐं, चुप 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 चुप। कते लाज लगतै ई सब हमरा। बात हमरा लग कहै छी। आँय, चलै छी लेमा, चलै छी हम दाय। हाँ बाबू चलै छी, ओरिया करै है। हाँ, ठीक है बाबू। निकेरा। कहलबै जाइ। खाना पीना खा के चल जेतै। नहीं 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 नहीं, हमरा अपने लऽ जाइके या भैंसी के चर में। जाउ। जाइ छी ले मान। बाबूजी, गोर लगै छी। निके रहो। जाउ। ओरिया के समझा नीके बुझा के लाले जे राखब। टेम्पू पकड़ि लेथिन। ठीक छै। मुँह की तकै छै आब? आइ दिन के बाद एहन काज नहि करिहे, बुझली कि नहि? नहीं करबे। आ से के विश्वास जे है जीती है। नहीं तोड़बे। हाँ, ट्रैक्टर लेस कहीं के देखलिए, देखलिए सस्कराउ बाबू अपने सब हैं, हमर मौगी के दामन में केना दाग लागि गेलै। आ हम यकीन नहि करै छलियै का लोक सब जे कहै छल तऽ, लेकिन पूरा बात के जाँच ली पर, पर बात के परख ली तब जाकऽ पता लागल, बुझली? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे कनिया हमर काज केलक हन तेहन काज भूलोके नहि करब जे अपन करेक्टरके लेस करब। रे करेक्टर बना कऽ राखब ने तखने अहाँके मान सम्मान आओर इज्जत लादार लोक कहत, नहि तऽ वैल्यूशन खराब भऽ जाइ।